परिछन चलियौ सासु सुंदर पुतहुआ हे सोहावन लागे पुतहु छथिन बड़ा सुकुमार हे सोहावन लागे कनिया छथिन बड़ा सुकुमार हे सोहावन लागे। चल आबि गेलै इहे अपना अगना घर है बुझलियै हाँ। गाँव इहे है हाँ हाँ केहन लगे है ई गाँव बड़ नीक लागै छै देखियौ कतऽ गेलै मैं गे मैं बुढ़िया के पता छलै कि विदागी करा के हम लेबै जे सबेरे सकाल तऽ घर में घुसल है कन बुढ़िया आ मैं एनिया कहाँ रह गेली गे गे मिया गे देखी देखी आबि गेलो आ गेलियो डर लगै गे मिया छै गे ठीक छै हाँ लाबै छै लाबै छै परिछन के सामान जा जा बाबू कतऽ गेलो रे की जाने गेलियै कतऽ कहाँ जे छै से गेलौ बुढ़वा तऽ आओर बुझा सठिया गेलो हन। बराते में बूढ़ भऽ गेला सठिया गेल हन दिमाग नहि ओकर काज कऽ रहल हो अहाँ जे छै से छोड़ि देलियै बौआ के कनिया के कतऽ अरे जे छै हम से तऽ एहिठाम एलियै आगा भऽ कऽ जे गोर लगै तैयारी छै भेलै कि नहि भेलै बस पैसा पैसा वाला लऽ कऽ सामान आबै छै, लऽ। जल्दी लगाओ जल्दी आउ। बौआ कोनो दिक्कत नहि ने भेल दिक्कत भेलै नहि की? रास्ता में गाड़ी के तेल खत्म भऽ गेलै कन केना केना कऽ के ठेल ठेल के लेलियै हन कन तेल खत्म भऽ गेल हाँ पैसो नहि देला एको गो रुपया भागि गेला डाला है, के रुपया तेल लऽ के। तऽ हमरा से भरबे नहि छलैया है समझ कहलकै पूरा टंकी फुल कऽ दियौ लगैया की बौआ एकरा ओहिठाम सबटा चोरवा सब छै सबटा तेल निकालि लेने हेतै हमरो बुझाइ निकालि लेने हेतै ताहि दुआरे खत्म भऽ गेलै है नहि तऽ कह तऽ 30 लीटर तेल भरेने छलियै केना खत्म भऽ तऽ गेलै आ ड्राइवरो तेहन छलै गाड़ी वाला जे बुझियौ ठेलबाबै छलै हमरा से गाड़ी चारि चक्का अकेला तोरा तऽ से बुझ हाँ ड्राइवर तऽ तोरा लड़का से गाड़ी हाँ साथ एकटा पाइ नहि देबै एकटा पाइ नहि देबै सुबह के लगन सुभे हे सुभे सुबह के लगन सुभे नीकसँ चुमबियौ। सुभे यौ पर छै छै के चुमैबै हँ, वएह पर- रे पर बौआ, छियौ ने। कनिया के एहि बगल लाही ने जाओ ओहि बगल चल। हाँ परिछन चलियौ सासु सुंदर पुतहुआ हे सोहावन लागे पुतहु छथिन बड़ा सुकुमार हे सोहावन लागे कनिया छथिन बड़ा सुकुमार हे सोहावन लागे परिछन चली है मैया सुंदर बेटा है सोहावन लागे बेटा छथिन बड़ा सुकुमार हे सोहावन लागे जल्दी लऽ चल हट तो रे मर्दाबा पहिले जे छै से बक बक केला कर रहल छै पहिले परछबै ईद विध हेतै तब ने विधि विधान से नहि लऽ जेबै घर एते लड़ि ले कहीं पता लड़ि ले बुढ़ा बुढ़िया के कहियो पटरी नहि खाय तो दिन रात झगड़ा करते रहै छै केलक हँ, तऽ सबटा अथी भऽ जेतै छप्पू ने हाँ चलै छै दुल्हन धीरे धीरे चलिया ओ ससुर गलिया हे ससुर गलिया हे भैंसुर गलिया दुल्हन धीरे धीरे चलिया ओ ससुर गलिया हे ससुर गलिया हे भैंसुर गलिया गोसाइयो के गोर लागे पड़तै माय हँ तऽ लागऽ नहि पड़तै गोसाई के गोर लागि गेल बाहरे से गोर लागि लै छी हँ लागि कनि अहूँ कनि लागू अहूँ लागि लिअ लागू गोर लागि लिअ ने काली के छोटी मंडी लाली हुकी गोड़े लागब कोना के हे काली के छोटी मंडी लाली हुकी गोड़े लागब कोना के हे बौआ हाँ जा आब दुनू गोटा कोहबर में आराम करू गो जाओ ठीक हम हमहूँ कनि दूरा पर देखै छियै लोक हाँ, सब जाओ बैसल छै। देखियौ गो हँ। सबटा बौआ आ सभे एतौ जे छोहरा दे सुपारी दे हर चीज की करबी सबके तू दऽ दिहे हमरा पास देखै छी कुछो है अच्छा सबटा दऽ देबै रे अखन से जे छै से बुझी छै 10 दिन तक सब हरान हाँ हाँ करतौ तऽ जाओ थाकि गेल छी आराम करै छी जो ने जो ने एने हाँ। बौआ हाँ आब कोहबर में दुनू प्राणी आराम कर आ हम के टोला पड़ोसा में बियान तिहार बैठ के आबै छै सबके अच्छा, ठीक। ठीक छै जाय के दे आब चलू आराम करै छी सुनू ने ई खुले घर में सुतबै खुला घर है घर है घर नहीं तो रहे कि खुला घर ही कर एने के हेतै घर में आब जकरे दुनू प्राणी घर में लिए तऽ माय बाबू दूरा गोरि देतै की घर में रहतै। बाप, बहुत नींद आबै छै हमरा। हेलो, सुनू ना। अरे बाप रे, ई तऽ सुति रहलै, खोप काटै छै भैंस जकाँ। हमरा तऽ सिगरेटके बिना रहले नहि जाइ छै। बुढ़वा बुढ़िया नहि छै, इहो फोप खींचै छै। ये my गे my. अरे बाप रे बाप, एकरा पिए बिना हम रहिए नहि सकै छियै। जब तक पीबै नहि तब तक हमरा नहि नींद एतै, नहि चैन एतै। लोग कहै छै सबके बिना काम चलि जेतै, लेकिन हमरा सिगरेटके बिना काम नहि चलत। जल्दी धरबो नहि करै छै। सुतल छै बुढ़बा बुढ़िया, ने चलि आबै, नहि तऽ ई मुनसा उठतै तऽ हमरा तऽ लेनीके देनी भए जेतै। एहिसँ बढ़िआँ ओहि कोनमे जाइ छियै। हँ, बाप रे बाप, हमरा घर वाला नहि करि देतियै हमर माय बाप तऽ चलतियै, लेकिन ई सिगरेटके बिना, ई अमलके बिना हमरा रहल नहि जाइ छै। रुकू, कोइ नहि देखतै। मुनसो उठतै तऽ देखतै नहि। एहि तरमे घुसि कऽ अपन चुपचापसँ पियै छियै। दाइ गे दाइ, पूरा गाँव जे छै से बैन तिहार बाँटि देलियै, आब रखै छियै। जा, एतऽ तऽ हमर बेटा अकेले सुतल छै, कनिया कतऽ गेलै? आँय गे माय, गे माय, देख, आँय, अखनी अयलै हन, अखनी जे छै से सिगरेट पियै छै। ये कनिया, है, ई की कर रहल छियै? मैया गे मैया, ई मौगी तऽ सिगरेट पियै वाली बनलै हन। देखैया मंगला रे, रे मंगला, बाप रे, चकठवा के कते बेदी के धुआं लागल छै से आराम से सुतल छै। आ ई केहन कुलक्षणी आबि गेलै? या अखनी आबिते एलियै हन, आइ सिगरेट पी रहल छै। गै माय, गे माय, सब टोला में सब कहै छै जे लालमुनिया अहाँके पुतहु कते सुंदर यऽ, आ सुंदर के चालि केहन छुछुन्नर छै। माय, दियौ ने। अखनी हम छोड़ा एकरा बिना हम नहि रहि सकै छियै। रे, एने आ तऽ, एने आ। ये सुते देला कैला? ओय गे माय, कहै छै एकरा बिना हम नहि रहि जाइ। ए केहन छी? आँय, लोक की कहतै जे अखनी अइलै हन, अखनी एना उलट झोलो करि रहल छै। रे तऽ रे। दियौ ने। ए, की भेलै? कथी के हल्ला है? कथी के हल्ला छै? एतऽ बड़का लड्डू बिक रहल छै तकर छै। अरे आ, एने आ। बाप रे, सुता रहक ना। ए, रे चुप रे, रे मर्दावा, तोरा तऽ आँखि रोकी आलू का फाँक रो। अरे ओनाहि तऽ कहतै जे साउस में नंगटीनी होइ छै। जाबिते अइलै हन अकिला लालमुनि हल्ला करै छै। तोहर बहू सिगरेट पियै छलो, देखी तऽ। सिगरेट? हमर बहू सिगरेट पियै? हाँ, ओहि कोना में बैठ के। अरे चकठवा, तू जे सुतल रही से ध्यान कैली जे कतऽ गेलै हमर यानी कनिया? कनिया सिगरेट पीबै छै? हाँ। बाप रे बाप। हट गे। ये अहाँ सिगरेट पियै छियै कहिया से? बहुते दिनसँ। की हन बीड़ी धुकनी, सिगरेट धुकनी, हमर से बियाह भऽ गेल, बाप रे देखी बाप। देखिया। गाम घर में बुढ़िया मौगी सबके देखै छलियै सिगरेट हुक्का पिए। देखिए। सिगरेट पिए तऽ नहि देखलियै आइ मौगी नया के। कनिया मनिया के ई छिछा बिछा होतै? हैं, ई बियाह कऽ के लेने हाथ के मेहदी नहि छुटलै हन आ सिगरेट धुका दे। कोनो गत्तर में ने तोरा लाज होइ हो, कोनो गत्तर में लाज होइ हो? एकर बाप नहि ले हन कनिया। ई सब आदत कहिया से छ? हम सबके बिना रहि सकै छियै, लेकिन ई अमलके बिना नहि रहि सकै छियै। गे दाइ, गे दाइ, गे माय, गे माय, केहन बात कहलकै जे सबके बिना यानी रहि घर सकै वाला नहि रहता से चलता, लेकिन सिगरेट रहै के चाही। सिगरेट रह के चाही। ले ले तऽ तू सिगरेट के डिब्बा ले, पकड़ आ नहिरा के लिए रवाना भऽ जा। रे, रे, रे। रवाना भऽ जा नहिरा के लिए। नहि रे, तू हमरा घर से पता निकल। है तोहर बाप जे गेल रहो से भरि थारी खा लेलकै आ तें चलि एलै, दुआरे देखलकै कहै ना। छियै आँय? जे करेजा के हड्डी किया देखा रहल है। एकरा तऽ टीबी के बीमारी छै ने, सिगरेट गांजा बीड़ी पियत पियत। है, कतेक बड़ा जे हम छै से- गेलियै देखै लए तऽ इएह पुछलियै कि बीड़ी पियै छह कि नहि, गांजा पियै छह कि नहि, सिगरेट पियै छह कि नहि। नहि देखलियै तऽ हमरा बुझा पड़ै अगुआ के अगल बगल से तऽ जे पता बज्जर करि खसते ने। रहै, आइ वएह ना अरे करै छै। चोरा के पियैत हेतै रे बौआ। रे मुड़ी मछरा, जे रहै छै नशा पानी वाला तऽ भरि गाँव टोला महला गुदगुद हेबे करै छै। हाँ। कोइ ने कोइ तऽ कहिए देतै रहने। ई बाजार दिया मर्दाबा, हम जे कहलियै हम देखम तऽ चुपे रह ना गे, बेसी जोर से बाजबी अपने घिने हे, चुप कथी रहते हो पहिले ई तऽ की कहू, करबी, की करबी? छोड़बै कि नहि छोड़बै यहाँ सिगरेट पीने की कहलियै ए, तो मने लगा कहने चिकन मौगी चोरनी आ रौदा में धऽ दे तऽ देख ओकर करनी एकर करनी देखी करनी ई आबिते मातर ई रंग देखाबे लगलो पता नहीं केहन बियाह के छानबीन कते भऽ दिन गेलै होते से नहि किया तब जिंदगी केना कटत नहीं कटत से नहीं जाए रे बाबू कोशिश नीक जकाँ करबै समझा दही। कोशिश रे तू निकल जो हट। निकल जो बाप। अभी हम तोरा बाप के फोन कर हम छको असगरे छोड़ केना बेटी रे इज्जत प्रतिष्ठा फेर रुका चलि ने, जेतौ रे दिमाग बाबू। ने हमर नहीं फोन करी मंगला रे इज्जत प्रतिष्ठा सुनै ले समझा बुझा छै रे हेलो मैया गे मैया छौरा एकदम सनै के हाँ गेलै। बाबूजी की निक रहब बेटी के लऽ जाओ ए, हट। हमर बाबू के नहि बेटी के जेना हेतै तेना लऽ जाओ अहाँके आँय? जेहन कारनी ई तेहन सिगरेट कारनी। पिए वाली बेटी से हमरा बियाह करा देलियौ आँय? हमरा खानदान में तऽ कोई बीड़ी नहीं पिए है नहीं कोई तारी दारू पिए है एकरा जे बेटी के बहसा दे छी एकरा सिगरेट पिए वाली से बियाह करा देली ये एते देरी ना सिगरेट धुका धुक मारे छल हमरा घर में हाँ जेना है तेना जाओ लऽ जाओ बेटी के है, लऽ कऽ जेतै नहि समझ बुझलियै हम सब समझा बुझा अच्छा ठीक है हम बाबू दिया पठा दै छी रे बाप। पठा दै छी बाबू दिया रखू अहाँ के से समझा बुझा रखते छोरा रखते कि अहाँ रखबै जाओ। जे करतै सो करतै मे जा के हाथ पकड़ा। असगरे हम कतऽ जेबै? असगरे नहि बुढ़वा के साथ धरा दै छियौ जा आ सुनो यौ लऽ जाओ। ओइ चौक पर जाकर टेम्पू पकड़ा देबै आय घर पहुंचा देतै आ जाओ जा जा ओकरा घर पहुंचा दे रे इज्जत प्रतिष्ठा चलि जेतै फेर ई जे सिगरेट पी के इज्जत प्रतिष्ठा जाओ नहि ने गेलै। जल्दी यौ ए तऽ हमही सब देखलियै ना हैं शपथ खाओ शपथ खाओ भगवती के शपथ खाओ जाय के बाद जे है से नहि पीबै सिगरेट ए ई जवानिए में जे है से करेजा जरि जायत बुझलियै ना हैं? आइ के बाद हम नहि सिगरेट पीबै अरे खेबा पीबाक जे है से कहू ना जे उ खायब तऽ उ भऽ गेलै अखनी जे छै से एना मे बालो बच्चा हेतै सबटा आगे जे छै से जो बाल बच्चा देखतै ओना मे सात पूत सब कहतै कि जे ओकर पुतोह केहन अरे दुख धिये भऽ पुता गेलै। नहि हेतै हेबे ने करतै ओकर जरि जेतै आइ के बाद नहि पीबै सिगरेट बौआ एक बेर बहुत माफ कऽ गलत दियौ। अथी एक लागल बेर बे छुका माफी मांग मांग माफी मांग हाँ आइ के बाद नहि पीबै भेलै आइ के बाद हम देख लेली तऽ ठोर दाबि के मारि देबो हम तोरा नहि पीबै जते सुंदर देखऽ में छी तते सुंदर व्यवहार करू ना आँय? सौंसे गाम में लोग देखै नाम सुनै मे करत जे छै से एकदम सुन्दरी आ चालि छनि छुछुन्दरी संगी साथी के आ सहेली सबके संग में आदत अखन अहाँके वएह, भगा देत तऽ भाय बाप के देखी। अहाँके मान मर जायत सब अच्छा, मिट्टी में ठीक मिल है। जायत जाओ आइ के बाद हम देख ले तऽ लेने लेने हम नहिरा के लिए रास्ता हमरा बना कऽ देबै बौआ रे मंगला हाँ नहीं फोन आर करी जो जे भले से भेले समझा बुझा हमरा कर सबके आराम करे दे तंग नहीं कर माय गे माय है, चलू तू जे कहै छला का तू जे कहै छला का हैं, तू भेज दही भेज दही हैं, बियाह कऽ के जाइ छलै तहू तऽ बीड़ी झुकै छला रे टटी बात है गठुला में जा उ बात उ बात बजबी रे उ बात उ बात बजबी रे मुड़ी बजबी, बचरा उ तै ने नहीं तो सब कहते कि जे साउस एक समय में नया लबकनिया में बीड़ी पी के ओकर पुतोह होते रहे हाँ तऽ बचाव के तहक ना टटी बात है भेज दहक, भेज दहक। माथा खराब कर माथा खराब करै छथिन एक मौगी दोसर मौगी के दुश्मन बनल छै कहलकै जे